एक तऽ बड़का बेमान हम अपने आ ई हमरा लग आयल दुनू बाप बेटा होशियारी देखबै लए। हाँ, पैसा कहाँ घुरा के देलियै? पैसा 4 गो 10 टकिया छलै। हाँ, तऽ 40 गो भेल। एगो 5 टकिया छलै। तऽ 45 गो भेल। एगो 2 टकिया छलै। 47 गो। आ एगो 1 टकिया रहै। 48 गो। देलियै ने रे? हाँ। हाँ। तू हमरा 20 गो टका क्या देली घुमा के? हमरा ओतबे देलकै। चल आइ तोरा गाम पर हम 28 रुपया के हिसाब करी छी। चल जाओ चल जाओ, लबका पोल में बांध के आ 28 टका के हिसाब किताब करैत रहब। तते गर्मी छै ने, रौद बर्दाश्त नहि होइया। हवा तवा के की भए गेलै? काल्हि हवो बहै छलै, आइ तऽ हवो नहि बहै छै, तते गुमस छै। बाबा, दोकान पर कनी चलह तऽ। कथी लेबही रे? बिस्कुट लेबै। बिस्कुट लेबही? हाँ। चल। बिस्कुट टा लेबही रे? हाँ। और नहि किछो? ना। चल दै छियौ। अरे रुक न रे, जट हम अपने घर पे रुक। ला टका ला। कौन बिस्कुट ले रे? 2 टकिया दए दहक रे। 2 टकिया लेबही? हाँ। छै ई 50 टकिया देलिए, 2 टका के बिस्कुट लेबही रे? हाँ। खुला दही? नहि छै खुला। नहि छै खुला। कते टका लिखल छै रे? 5 रुपया। 5 टकिया छियै। हैया छौ, ले 1 टकिया छै, दूगो ले। छोड़ा 50 टकिया देलकै, 2 टका के बिस्कुट लेलकै। चलो ना तो काम धंधा छै नहीं, जा आबै छै आबै दही। बाबा, हमर पैसा दे ना। पैसा? हाँ। पैसा न लेलही वापस रे? नहीं। रुक दै छियौ। ले। ई बिस्कुट नहीं लेबै, ई वाला था। कोनो खराब बिस्कुट छै रे, कर कर छै तोरा सबके तऽ दांतो छौ, काटि काटि के खइहे। पापा बिस्कुट छियै रे। चॉकलेटे लेबे तऽ चॉकलेटे ले जो। अब जो ना। इहो नहीं लेबै। ई ए, तोरी नानी का देखै छी ठेंगा। कोन लेबी? ई दह। ई वाला ला। ले। ई वाला नहीं लेबै, ई वाला। पकड़ ना, नहीं लेबै। जो। ई वाला नहीं लेबै, ई वाला दह। 2 टका के सामान लभी हमरा एते हरान करबे? रुक तोरा बाप से मारि खिबै छियौ। ले ई 2 टकिया नहि छियै रे, महगा वाला छियै। देखे तऽ रे कते रेट छै। केना छहो? नहि छै। हैया ले, हैया छौ, ले जो ले। ई वाला दहक ना। उ वाला लेबही? ले जो अब। जा, जते तू हमरा हरान कर भी ओते ठकबो। हाँ, 2 टका के बिस्कुट लेता तोरा नानी के नहीं त आ एकटा जे छै से 5 बेर हरान करैया। ठकि लेलियै, 20 गो टका देलियै वापस, 20 गो टका वापस, 2 गो 22 गो 28 गो टका बेईमानी केलियै। ओ जा, आब जेबे नहीं करबो ने। बाप रे, तत गर्मी छै, गुमस गुमस केने छै। लाइटो ताइट के आइ काल्हि जे छै ने से तेहन व्यवस्था छै ने, दिन भरि लाइट कटल रहै छै। रातिो आरके कखनो लाइट आयल, कखनो नहि आयल। भैया ला पापा, दोकान वाला बाबा पैसा देलको वापस। 50 टकिया देने रहियो ना? हाँ। कै रुपया के लेली? 2 रुपया के। तो पैसा तो कम छै एहिमे। हमरा ओतबा देलको। 28 गो रुपया कम छौ। गिन के नहीं लेली? ना, हमरा नहीं देलको। चल तो। चल चल, या दुकान से लेबी? हाँ। चल काका यौ। की भेल? हमर छोरा सामान लऽ गेल छला। कोन छोरा? भैया ई। हाँ, लऽ तऽ गेल। कै टका के? 2 टका के लेने छलै। पैसा कहाँ घुरा के देलियै? पैसा 4 गो 10 टकिया छलै। हाँ तऽ 40 गो भेल। एगो 5 टकिया छलै। तऽ 45 गो भेल। एगो 2 टकिया छलै। 47 गो। आ एगो 1 टकिया रहै। 48 गो। देलियै ने रे? हाँ। हाँ। तू हमरा 20 गो टका किया देली घुमा के? हमरा ओतबा देलकै। तऽ एहिमे तऽ 20 गो छौ, कहै छौ 48 गो देलियै, तू कहै छी 48 गो देलक। हमरा एतबा देलकै। तऽ हम सिक्का पूरा- कहाँ छै एहिमे? 4 गो 10 टकिया कहाँ छै? कतौ गिरा देने हाथ रास्ता में, आ नहीं तो ककरो दोकान में जाइ छै कीन के खेने हाथ, धिया पुता जाइ छै के बार भरोसा विश्वास करे छै बच्चा पर। कतौ किछो खाय पिए के मन भेलै, खेलकै पिलकै। कोनो दोकान में कोनो सामान लेबो केली? नहीं। कतौ गिरेने हेबी तब? गिरेलियै ने कतौ? नहीं। गुलियो आर किनली? नहीं किनली। देखने छलहुँ गुल्ली तुल्ली कीन के खेलैत रहै छै। अरे हैया देखै छियै, इएह छियै 50 टकिया, देखियौ देना छलै से। वएह छी रंगला वाला। तखन से दोकाने में छियै, हम कतौ नहि गेलियै। ओ तऽ अहाँ 1 मिनट आओर नहि अइतियै तऽ हम बंद कए कऽ चलि जैतियै नहाय धोआय खाय पियै लए। देखै छियै कते गर्मी छै, गुमस छै। मतलब बाबा तोरा 48 गो देलको, तू कहै छी हमरा एतबी देलक, तू हमरा 20 गो लऽ जाके देलही। चल आइ तोरा गाम पर हम 28 रुपया के हिसाब करै छी, चल। जाओ। चल। जा, लबका पोल में बान्हि के आ 28 टका के हिसाब किताब करैत रहब। गेलै की? एक तऽ बड़का बेमान हम अपने, आ ई हमरा लग आयल दुनू बाप बेटा होशियारी देखबै लए। हाँ, जो अपन बाप बेटा में हिसाब कर ग, हम हिसाब कए कऽ हैया गल्ला पर बैठे छियौ। देखी दर्शक सब गोटे के नमस्कार प्रणाम, स्वागत करे छी खीरपुरी कॉमेडियन म्यूजिक में। अपने सबका वीडियो एको रत्ती निक लागल है तो चैनल के सब्सक्राइब कर देबै, वीडियो के लाइक कर देबै, कमेंट कर देबै, और हाँ सब्सक्राइब कर के जे छै ओहि घंटी पर जे छै उड़ी सेहो भोंकि देबै। चलू बंद कर ना।